भैया बोलो। केना छै घर दुआर? घर दुआर तऽ बढ़िए देखै छियै, माल जाल घर दुआर सब खेती परतोल लगेने रहियै, कहलकै नीके छै की? नीकोमे नीक। अच्छा जगदीश भाई। हाँ हाँ बोलो। केना बुझा पड़ै छै एहिठाम? एह भैंस दुआर देखै छियै एकदम बढ़िए छै, सब चीज एकदम निमने छै। हँ, ताहि दुआरे जे छै ने बड़ी मुश्किल से जे छै हाँ ई कथा जे जे छै लड़को से ठीके सेट छै और भेलै। लड़का अगर लड़का देखने मंगाबियौ। छ? लड़का तऽ कनिए टा मे देखने रहिया। अब सब कुछ तऽ ठीके छै, लेकिन लड़को रहना चाही अरे तऽ बढ़िया की। तोरा आरके लाबल जे कथी लए वही दुआरे ने। लड़का देखा हम ने। हाँ अरे हम तऽ भरखर करै छियै, हम हुसकुस जेबै तऽ दूटा बूढ़ पुरान तोर कतऽ अच्छा कते एनुका बियाह। सामान तऽ पैर धोए जाय जा। अच्छा ठीके छै, राखब। बौआ हमे सुना। हाँ तऽ हिनका सब कहै छै जे बेसी काल नहि रहबै, कनि लड़कोके बजा देतियै तऽ ठीक रहितियै। हेतै, हम कहै छियै अंगनामे। तू छोटका भाय छौ का? हाँ। ले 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 जल्दी जल्दी करो, जल्दी करो, हमरा के दोसरो ठीन जायके छै। टालो तालो लगिए गेल छै, कनि गहूँम पटबै लए गेल छै, आ कथा सेट भए जतियै ने तऽ हाँ सोचलियै यही लगन लगन कहै छलियै क्या लेतियै वएह तऽ। एहि माघमे। हाँ यही माघ फागुन में लगने ने छै। ए, फागुन फागुनमे नहि छै लगन? हाँ, माघे में करऽ पड़तै। एकेटा लगन छै फागुन में, माघे में बेसी लगन छै। माघेमे छै बेसी लगन। ई तऽ पूरे धड़फड़ भए गेलै ने, गहूँम हाँ। पटेबै कि ने बियाह करबै? सब काम हेतै, सब भए जेतै। हाँ। हैया चाय लिअ। राखि दह ने। हाँ तो मुँह लबर कनिक लगा लै तब कथी चाहिए। सब एके बेर लगा। चाय तऽ बड़ी मीठगर बनल। हाँ। अपने देखै छ ने भैंस राखने छै तऽ चाय खाउ नहि नीक हेतै? एहिमे केतारी रस दे। बौआ है ने आब ने। ना कहन है इएह छियै लड़काके भाय, कनि अपना से कह। बजा बोल जाओ ने ओकरा लड़का के। आबै छै। ओकरा कहलियै बजाबो। हाँ आबि रहल छै, आबै छै। गला सब लए जा, भए गेल आबै से। बौआ ई गला सब समेट ले। हेतै, समेट लै छियै। लड़का के बजाबो, लड़का के। लड़का आबै छै। दखन अङ्गनामे काम अङ्गना छै, कोनो लटपटा गेल है तऽ फुर्तिए करह, जल्दिए करह। भए जतियै ने तऽ हमरो छुट्टी छूटि जेतियै की। ठीके भए जेतै। हाँ, की छै? बैसा। कतऽ बैठ ना। पूछा सिंघानी। रह घुस। हे लड़का बातल जोका बुझाइ छ। नहीं नहीं नहीं, लड़का ठीक। अरे अपन उमेर में उमेर अनुसार काम होइ छै कि नहि? अपन अपन उमेरमे कनि मनि अथी हमहूँ तहूँ ने करै छी। कहाँ पूछे छी मैं गे? लड़का की नाम भेल? हमर नाम रामलाल ई जी कारपेंटर। रामलाल। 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 हाँ। आ, घर कतऽ भेल? आ घर यहाँ छै से तोरा आँखि में अथी जो गेजर बहरायल छौ। इएह घर छौ? कोन घर? आ ककरा दुआरि पे आयल छौ? ई दुआरि छियै ने। हाँ तऽ घर दुआरि नहि छी तऽ छियौ। की भेलै? आ ई घर आरू नहि देखै छियै, आँखि में गेजर बहरायल छौ। लड़का छौ। नहि, लड़का नहि हमरा पसन्द छौ। नहीं नहीं लड़का ठीके छै। ए लड़का कनि एना ठीके ओना छै। एक एना ओना मिला कऽ देखो केना छै। मिला के देखो कथी छै, नून छै भात में मिला दहो, चीनी छै मिला दहो। पूछै छै कही ने जे जे पूछै जो से से। लड़का शर्ट खोलि लै छौ, देखै छी। ना ना गर्मी लगै छै सब, तोरे आर जुका बूढ़ छियै, नया जवान छियै। अच्छा सुना, कुमारे रे ई हमरा हमरा आरके तऽ पसन्द छ, लेकिन पढ़ल कतेक छ? पढ़ल कते छै मैगे कते में सब में छोड़ देने रहिए गे। डिग्री पास केने रहे। डिग्री एके रे दिले हुइस गेलै, ढोलक पास कए ले छियै डिग्री। नीक से बाज ना फेर तू अबरी खूब ठेले रह। डिग्री पास छै। गोड़ लगै छै ओकर। अच्छा गहूम तहूम सब कुछ काल है छै। अरे गहूम नहीं जे बुनल की, धान नहीं जे बुनल की, दान नहीं जे क्या से की। नहि पूछै छै। केना के खा सकबह आ कि हमरा आरके कहै छै ई सब बखनारि छै। अरे जबान पर ताला लगा लियो। से बात कर बुझ ने। अरे या कमे की बज हमरा गया। नीक बात पूछै छौ, क्वेश्चन पूछै छौ, सबटा परिचय पूछै छौ, कही सब ना। क्वेश्चन के जवाब देबै। अरे गिरे एना करबह ना तऽ कहतै कि जे लड़का मरबो पर जे छै से ई बुढ़बा सब जे गेलै 80 बरस एने के, सुनू ना, इएह लड़का के गेलै। दुलारू से छै मांग चांग के। दुलारू छियै की? हाँ, बाप के दुलारू की माय के दुलारू? बाप तऽ छोटे में मरि गेलै, माय के दुलारू छियै। एक प्रश्न के जवाब 10 बेर देते रहबै, कोनो कम ताली पूछतो से सब कही ठोकली। अच्छा दुलारू छै, मांगनिया चांगनिया छियै ना। मांगो चांगो राखने छियै? हाँ, मांग चांग कहूँ कते के नहि दै पैसा छै बेटा लेतै? बियाह में। हमरा के लड़का पसंद यऽ। पसंद अरे यऽ। बाप रे बाप, आप बियाह भए जेतै माय के। हाँ मांग चांग के आब बात करू तऽ केना की छै? ठीक रह। मांग चांग के बात करू, कते की लगतै? मांग केना चांग। बियाह करबै? भैया हाँ। कनि क्लियर करि कऽ। हाँ क्लियर। हम नहि, नहि अहाँ बुझै- के सबके पूछै छी लड़का नहि, पसंद हमरा भेल ने, लड़का तब ने पसंद। मांग चांग करबै। लड़का एहन सुपीरियर लड़का नहीं। लड़का पसंद है। भैया हम फर्स्टे जे छै बेटी के बियाह करै छियै, हम एहि लाइन मे कुछ नहि बुझै छियै। हमहूँ फर्स्टे छियै अपना बाबू के माय। हमरा ताहि दुआरे तोरो के 4 भाई के लाबै यऽ। जे जे पूछै छौ से से तोरो के कही। 4 भाई जे ओना सुझाव नहि सलाह बतौ देबह लड़का ने, बकनारा वही छै, तू अनुसार हमरा हम की चलबै। जनमली? नया आदमी छै, नया विद्यार्थियो छै, निको पढ़ाइयो छै। विद्यार्थी देखै छियै घर दुआर ठीके छै, भैंसो तब? देखै छियै। हाँ आब अपन उमंग छै, हर चीज बढ़िए छै। चीज सब बढ़िए छै, अरे चाले की बढ़िए बढ़िया ने, 7 बीघा में गहूम बुनने छियै। तू से ने पूछै छौ। गोहालियो दलानो देखै छियै सब ठीके छै। बड़ धार्मिक हमरा मानिक छै घर मे जे छै से अपनो होशियारी करिहे, खान खर्चा एहन लड़का करै छी से मर्द। अच्छा एक बेर लड़का के चलि फिर के देखाउ तऽ। से देखू ने, हमर बेटा कोनो दब ये। कथी कहै छै गे? कहै छै लड़का के चला फिरा के देखबै। चलू ने देखू ना, देखू ना। लड़का अरे ठीक छौ, कुदै कोनो छौ। नांगर छियै? कोनो नांगर छै? ए बात करै छै। अच्छा मांग चांग की की लेबै से पहिने। कही के में मांग चांग की लेबै? अहाँ के लड़का सबके पसंद छै ने? आब तऽ लड़ाइयो बुलैयो के ने देखलियै। हाँ तऽ लिए पसंद छै। एना सुनू, अहाँ छियै इनार, हम छियै उगहिन। हाँ ओना तऽ हम जते मांगबै तते अहाँ नहिए दिअ सकबै। नहि दिअ सकबै। तऽ जे हमर छै क्षमता तऽ क्षमता मांगबे करब। 1-2 लाख घटा जाय बुझली बियाह लेकिन होना। हम बात करते छी तू। शिवानी सकबै की केना? आब हमहूँ एना घर सुनू। बाहर बुझि लेबै ने। धनिक मनिक तऽ हम देखते छियै कते छियै। है तोरी बजा दिन के लरम या गरम कतौ तऽ करै ने पड़तै। बात जे करबै बान्हि छानि कऽ तब खाइए पिए के जेबै। जब तोरा 4 भाई के पसीन भए जेतै तऽ हम तोरा से बाहर छियै। तऽ लिअ तोरा लिअ। के कहला हम पछाड़ी नहि हटबै। है ने केस आरू सीटे दिन के। मगर हे भैया गोर लगै छौ, कनि देख सुनि कऽ बात विचार। लड़का तऽ ठीके छै, सब देखते छी। ए पेरवा हमरा 2 खोप छै, 2 लाब आब बात कर, कोनो बात तोरो के 4 हम बात भाई करै जे छियै, तोड़ तू देबह, चुपचाप रह। हम तैयार छी। और यहाँ के गार्जियन के अहाँ अपने काम करबै। बाबू नहीं छै, मैं असगरे गार्जियन छियै हमर। हमही छियै गार्जियन। मोगियो छै ने, मैं हमर मरद छै, मरद जकाँ काम हाँ, बैठ ना, तू तऽ हमरा कहै छौ। नहि। अच्छा की की लेबै अपना तऽ कहबै तब हेतै। सुनू, 12 लाख टका लेब हम, 12 लाख। 1.5 भरि सोना लेब, बर्तन सबटा फूले के लेब, आ काठ के बस पलंग हमे से लेब। एकटा हमर टेम्पू लेब, टेम्पू। बैठ बात करते छी। एकटा मोटरसाइकिल लेब। है टेम्पू लेबै तऽ मोटरसाइकिल कथी लेबै गे? ए तोरी ई नहि बियाह होत। नहि, लड़का ठीके कहैया, कारण और 1-2 लाख कमो देबै ने, 4 लाख टेम्पू दए देबै तऽ कमाइयो के खेतै ने, अपनो चढ़। हम एकटा जैकेट लेबे टा करब से कहि दू। छियै तऽ तू चुप हँ ने। हँ हँ, भेट जेतै। 6 सीट कपड़ा लेब। एकटा चप्पलो लेबै, चप्पल नहि कीन नहीं। जूता काहे नहीं लेबै कि चप्पल? मारि कऽ हम फेंक देबो। अच्छा, जूते भेटतै अपने के? बांसबाड़ी के जूता लेब हम। बांस बाड़ी में जूता नहीं लेबे, घिना हुआ जूता नहीं लेबे, हम नहीं करबे बियाह, छोड़ दे। बैठ तू, जा, बैठ ने, बैठ ने, नहीं लेबै। कोई के कहै छै हम अथी कपड़ा वाला जूता लेबै, डोरी बान्हे वाला। हाँ, वएह ओकरे कहलियै बांसबाड़ी वाला। तू चुप ने, वएह तऽ हेतै। सकबै 5000। अपना? 12 लाख टका भेल, एकटा टेम्पू भेल, तकर बाद ओ सोना काट पाट भेल। भेल। 12 लाख टको भेल। 25 लाख पड़त अहाँके सबटामे। हम स्टील के बर्तन एकोटा नहि लेब, कम धनिक के छै हमरा। बर्तन एकटा भेल। बेटा छै हमरा। कते महा सकबै? आब तऽ हमरा एक बेर घर बाहर बुझऽ पड़लै। ए, हम पलंगड़ी नहीं लेबे, खटिया लेबे, खट बियाह लड़का के तऽ मन बढ़ल जाइए। यौ, केना हिसाब किताबमे बात करबै? लड़की वाला कमजोरे छै, अपने छै आकड़गर। हँ, केना मिला जुला के काम नहि, करू ओहि ने। सब बात आब माने नहि कम हैत। जे हम मुँहसँ निकालि देलहुँ, ओते लेबे टा करब, लेबे टा करब। अब हम जेबो में गया। बैठ ना। ए, ये काल से देखता है लड़का का। हाँ, बैठ ना। हँ, तऽ आब छुटियाइयो सब चीज छुटियाइयो ने जाइए। तब ने अहाँके सुनही। बाप तऽ अहाँके नहि यऽ, माय यऽ, तऽ आब हरदम जे छै से मतलब छुटियाबैके दिन मैं नहि भी हम रहतै। एकटा चश्मा लेबे गे, मोटरसाइकिल। हाँ, चुप, चश्मा नहि छै, चश्मा हमही कीन देब। तऽ की? हम अखन क्लियर नहि कह सकब। एकटा चीज और बिसरि गेलहुँ, घड़ी हमरा रामलाल के हाथ में। हाँ हाँ, गाड़ी लेबे। हाँ, गाड़ी। उदास लगलै। घड़ी घड़ी लेबे लेबै, करब। घड़ी। घड़ी एना ओना नहि लेब हम, 5000 के घड़ी लेब। हाँ। ठीके छै, एकटा चुकभुकियो घड़ी दए देबै। बुझऽ पड़तै ने। फोन करने रहियै, नहि एलै, ओकरा टाइम नहि मिललै। तऽ हमरा आरके कथी लए लावलियै एहिना बेज्जत करै लए? बेजत कर ले नहि, एकदम देख लेलियै ने तऽ आबै छै तऽ तुरंत पक्के लोक करि लै छै। आए हम बाराती, बारात। दान दही तऽ मिला देबै ने, मारू ने सार के सजा के। ए, लड़का बकनरा जोकान लगैया यौ, पानि तानि सब हरा देलक छलै यौ। एकरा अपने ठेस लगलै। ए, एको बेर ई लड़का नहि ये करे वाला, देखियौ कनि देख सुनि कऽ करू। तोहाँ नहि बजै छी पानि अखने ठेस लागि गेलै। एकरा अपने ठेस लागि गेलै। काका, देखी तहूँ तोरा रोके आयल छी, केना की छौ? नहि, हमरा खूब पसन्द छौ। तोहर आब जे करबऽ से कर। अच्छा, भए गेल ने बड़ा देखल उछलै सुनल? छौ। हँ, लड़का भए गेल। हम पठा दै छियै घर पठा कर। दियौ, आब लड़का पसन्द छै लड़का के। बोला लागबै ने रे। हाँ, प्रणाम कयल है अखनी। प्रणाम करै छियै रे लड़का। यौ, प्रणाम करै छी। प्रणाम करै छी यौ। अब कनी देर रकाब। मन से कहै छै एना कऽ। मन से प्रणाम करै छियै, मन से। या नीके रहू, नीके। नीके रहू कहि देलकै तऽ आब कथी काम छै? हँ, भए गेल। सब कुछ रहू। बकलहा हमरा लिअ तऽ हम सबके नमस्कार करै गड़बड़ छी। बुझाइ छै। अहाँ अपना मे विचार करै जायब। अच्छा, ठीके छै, से अखनिये कहि दियौ। ए काका, चल, नहि करबै। ई लड़का, लड़का बकनर छै, धाने माल पर सब के फुसिया गेल छै, सब अपन जे छै से लड़का पानि हरा देलकै। उछलै छै लड़का एकदम से, धान माल पत्र और के बियाह कर छै। चलो, गरीब घर में करबै, लड़का नीक हम करबै। जे तखन से तोर कह। हाँ, चलो, चलो, नहि करबै एहन लड़का। खातिर नहि बाजै छलियै। चलो, एहन हमरो लड़का बुझा नहि पर करबै। छै, बकले छै। चल चल। चलो चलो चलो। ताहि दुआरे ओकरा टाइम गुजारै छलियै, तोर के हरदम हमरे पचारै छल। चलो चलो, भए गेलै बियाह, भए गेलै। आदरणीय दर्शक महान भाव लोकनि, सादर प्रणाम। अखन जे अपने सब वीडियो देखलियै यऽ, रूप उत्तम नहि होइ छै, गुण उत्तम होइ छै। जेनाकि रामलाल एहिमे बकलेलहाके रोलमे छलै। धन भी तऽ एकरा बहुते छै, लेकिन ने बजैके ढङ्ग छै, ने लड़ैके ढङ्ग छै, ने चलैके ढङ्ग छै, ने ककरा सङ्गे केना कऽ बाजबै से ढङ्ग छै। खास करिके अखन हमरा अहाँके समाजमे धनके लोभसँ बेटीके थर्ड क्लास ठाम विवाह कए दै छै, जे ओहिठिना ओ लड़का सब दिन ओहि लड़कीके साथ दुख बनल रहै छै। ताहि दुआरेसँ गरीबे घर हुए, लड़का सुन्दर हुए, सुशील हुए, पढ़ल लिखल हुए, सामाजिक तौर तरीका बढ़िआँसँ जानैत हुए, तेहन प्रकारके खास करिके लड़का करी। आ ई दहेजके भूल भुलैयामे पड़िके अदर कोनो ठाममे जे विवाह कए दै छै, लड़कीके जीवैमे बड़ा कठिन होइ छै। ताहि दुआरे विवाह जीवन संगिनी छियै, जीवन साथी छियै। एकरा जे छै से बढ़िआँसँ देख कऽ, सुनि कऽ, बुझि कऽ तखने विवाह करू, बढ़िआँ रहत। धन्यवाद।